बढ़िआँसँ मेकअप उकअप करि लै छियै आ जेबै घूमै लए सेल्फी खिचबै वीडियो बनेबै इंस्टाग्राम पर डालबै फेसबुक पर डालबै पूरा वायरल भए जेबै हम तऽ वाह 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 कनि लिपस्टिक लगा लै छियै लिपस्टिक कम भऽ गेल छै आइये सुति के उठै छियै आ मेकअप करै लए बैठ गेल छियै मुँह न कान धोइ छियै आ मेकअप करै लए जहाँ भिड़ गेल छियै बाप जनम कहियो देखनो छियै कि नहि देखनो छियै मेकअप आँय अखनी अहाँ डिस्टर्ब नहि करू हमर लिपस्टिक लगबै छियै नहि तऽ मुँह के अंदर घुसि जेतै हमे डिस्टर्ब करै छी अहाँके आँय नहि थुथुना के नीक रहतियै तऽ कने मेकअप मेकअप करतियै तऽ कने छौड़ो मुँह से पूछतियै तऽ नीक रहतियै देखी देखी कते लिपस्टिक से देखी गे गड़बड़ा गेलै ने कन्ना से कन्ना चलि गेलै दाएं से बाएं उत्तर से पश्चिम बहि गेलै ठोर से ओना माथे ओना माथे तऽ केना माथे जेतो आँय ए हमरा में तऽ पोछले हम तऽ ओकर माय सन के छै खाली की मरकी मौई के लगै छै कि जे कोन बिरखी उखड़ल छै कोन लंगिया मरचाइ तोरा सुंघ लै छौ गे आँय 24 घंटा लगै छै कखनो नहि छौरी के देखऽ चाहै छै हरदम के के करिते रहै छै हमे नहि देख सकै छियै माय उ सुति के उठैया मेकअप जे करैया से नीक लगैया अहाँके हमरा नहि नीक लगै छै आ मान ले अगर जे छै से एखन छै मेकअप करे वाली कुमार बार छै आ मेकअप अगर छै तऽ तोरा केला भरि दे मिरचाइ हाथ लगैत हमरा रहै आरके कुमार नहि छलियै बियाहले जनमलियै पेट से हमहूँ कुमार छलियै देखी तऽ मेकअप करै छै कहलियै जेबै कनी सखी सहेली के संगमे घूमै लए आबि कऽ डाकनी देखी, कौआ नहि जकाँ। काल्हि भने नाक झोट कटे तकर पेन्हनाइ ओढ़नाइ आ फैशन देख लियौ कने नीक बात कहि रहल छी हमर पेनै ओढ़ै से ने ई जरै छै ई बुझली? धोछिया के बेटी के बाप जिनकी आंखि देखे तब ने जब जे छै से छौरी जखनी के पेन्हे ओढ़ै छै कोनो मेकअप ढेकअप ऐसन फैशन करै छै तऽ मौगिया के भरि देर लगैत रहै छै हँ आँय? ई हमरा जरै भरि छै देह लगै छै नहि लागै छौ हमरा नहि जलन होइ छै लेकिन एकर करनी एकर व्यवहार देखे अरे भाई बा करनी तू हमरा बेटी के छुबे मार थप्पड़ से मुंह के लाल कऽ देबौ धोछिया आँय, देखै एगो छी लाल केना छौ। करै छौ नहि कहै छै जलने वाला जलते रहेगा आ प्यार का रास्ता चलते रहेगा हम एना चले एक तऽ बच्चा के देखो तऽ पहिले कतेक नीक रहे मुंह आर सुखि कऽ केहन भऽ गेल हन खाय ले नहि दै छौ टाइम से हम पता करना हम जाइ छी का खेती पथारी में काम कर ले माल जाल के देखै छी मेकअप कर ले छै आ आइ छौड़ा मुनसा के ओइ छौड़ा मुनसा के फोन करैत देखी रहै देखी छै देखी देखी केना गलत इल्जाम लगबै छौ आँय? देखी। आब दहिया छोड़बा के आइ ये की कल के हन आब ओकरा मुँह सन के मुँह छै कि नहि हमरा मेकअप करे के तऽ हम किया हमरा किया काम करबाबै छियै हमहूँ करबै मेकअप हमहूँ नहि करबै आब काम एकोटा धंधा देखैत रहू अहाँ कनि। देखो देखो कहै नहि छै आइ हमर मेकअप नहि तऽ बहुत देखी ई मगिया के रखै छै की नाम हो जे पुत बेटी करते फैशन त पुतहु रहते के समय तोरा दे जरै छौ हाँ। तू ई बात कर तू फैशन करबी आइ चकठवा छौड़वा आबै छै तब बहू के जे छै से सिक्का पर झुलन चाय बतबै छी ध्यान दे करबै मेकअप हमरा सब हमर मेकअप ले लेलकै ले तऽ करतै आब दैबा हो दैबा हमहूँ जाइ छियै देखी तोरा से बेसी मेकअप कर के आबै छियै तब बुझियै ह दुनू टा माय बेटी के केना गै। छाती फाटै तू छौ जो घर जो आबै छै हम जाइ छियै दूरा पर छोरा के बोलै नहि आबै छै आ तब एहि मौगी के बढ़िया से चारि चोरी के मारि मारते ठीक भऽ जेतै घर जेबै चल बैठ तऽ हम जाइ छियौ ओन्ने कनी देखै छी केना भौजाइ करै छौ कहै छै समय साल खराब छै बेटी के अंगने अंगने भेजै छियै आ कुछो हेतै तऽ नाक टी कटेतै ठीक है कहै छै तू जो घर जो हम छोरा के बोलै नहि आबै छी कनी ओन्ने जाइ छियै नहि कतौ जाय के छौ जो चल जल्दी जो ठीके छै ठीके छै बाप रे बाप माय तऽ ओन्ने गेलै एकरा थोड़ी गुदानबै हम जाइ छियै ओन्ने टोला पर घुमै लए मस्ती करै लए वीडियो बनबै लए मालो जाल सब सुकुमार भऽ गेलै हन जब तक चोकर गोली नहि देबै तब तक खेबे नहि करतै बाप रे बाप ई छौड़ा आदमी ना जे इहो छै, अथी भऽ गेलै। बहू के सिक्का पर चढ़ा देलकै हन रे मंगला आँय किया तू बहू के ते चढ़ा बढ़ा के तू रखने छी दुनू प्राणी के हमरा बेटी के देख के देह जरै छौ फाका होइ छौ देह लहरै छौ गे की भेलो कथी लए तऽ चिल्लाइ छै आ बीपी हाई करै छै की बीपी है जखन छौरी कनि मेकअप उकअप करै छै कनि कपड़ा नीक पहिरै छै तखन तोरा बहू के लंगिया मिरचाइ नहि देह लहरऽ लगै छौ देख हमर भाव जे भी कहे हो सही कहि रहल हो ओकरा भविष्य के लिए कहि रहल है बेटी टाटी है कोनो बेटा है गे हैं छोट छोट जे कपड़ा दै छी पेन्हे ले अभी दिन समय खराब है जमाना खराब है आ तब जे कहीं ऊंच नीच भऽ जेतौ तऽ की करबही रे कथी हेतै रे अखन कुमार बार छै अखन पेन्है वाला छै तऽ अखन नहि पेन्हतै तऽ कहिया पेन्हतै हाँ तऽ जे चबासी दे के दीही आ काल्हि के डेट में कुछ होतौ तऽ तोरे फसरी लगा के मारि कथी देबौ हेतै देखी देखी मारि देबौ तू देखिए इहो छोरा के हमरा बुझाइया नून तेल पढ़ा के बहू खिया देलकै हन तें बहू के बात लऽ कऽ पाट हम लऽ कऽ सब बोलै इज्जत प्रतिष्ठा ला सोचै छी। गाँवे गाँवे छोड़ी कनिटा के पैंट पहनलो, ओहि अंगना ओहि अंगना ओहि अंगना ओना घूमैत रहे। बूढ़ पुरान सब सब हमरा रोके के रे मंगला, तो अपना बहिन के नहीं समझाबै छी, तो संस्कार नहीं दै छी, वो छोट छोट कपड़ा किया आनि के दो, सब हमरा लोग दूसै है हंसै है, चले नहीं दे है गाँव घर में कोई। रे चकठवा, तोरा बहू के छै तऽ हमरो गरियाबै छै। चल पहिले बहू के समझाबा। हम नहीं जब ककरो समझाबे ला, जे कहि रहल सही कहि रहल, आ हम जब तऽ छौड़ी के अगर देख लेलु सामने में तऽ ओकरे हम तऽ मारब। एगो एना कर जे एना जे दिन राति कटबा कटबा छै तऽ बस एगो के एना में तऽ एगो ने एगो मरिए जेतै। आँय, मारतै नहीं, तू ओकरा जे है चबासी नहीं दही, ओकरा समझाही बुझाही। चल, पहिले हम की समझा हम बहू के कतौ समझा। नहीं, चल तू। हम कतौ नहीं चल जाब। पहिले अंगना। नहीं नाटक जेबही। के नहीं है, चबासी नहीं जते जेबही दै तऽ जाइ के छौ तोरा बहू के झोटा पकड़ के पोटा निकाल हाँ दे जो घर से बजे निकाल कर दे। के जते चबासी देखो जे राखी दी तू। दीगा चबासी। जहिया खाली कुछो भेलो तहिया तोरा हम देखा दै छियौ बुढ़िया बुढ़री नहीं, हम डाँट तोड़ देले बूढ़ के हड्डी टूट तोड़ देबो जे जुटबे नहीं करतो। रुक देखै छी साँझ पड़ि गेलै, अंगना घरमे बढ़नी नहि पड़लै। एकटा ई बीपी रानी जे छै लट छिलकी से गेल हेतै टोला मोहल्ला पर दीप नेसैत हेतै, एकटा धंधा नहि करै छै अंगनामे। आँय जे कोनो कोनो हे भौजी, हे भौजी। आँय हे भौजी, आँय की भेलै? तोर- साँस लऽ लिअ, की भेलै? तोर ननद, तोर ननद जे छला, हँ तऽ हमर ननैद छलै तऽ की भेलै हमर ननैद उ के? कोई छौड़ा के साथे भागि गेल। आइ कने दिमाग तिमाग ठीक यऽ कि नहि? की बोलै छियै यै? हाँ ये हम सही कहै छी। सही कहै छियै? हाँ। सही में हमर ननैद छलै यै? हाँ अहें के ननद छल, हमे देखलियन पोखर के भीड़ा पर। अरे बाप रे बाप, जेहा के डर छलै सेहा भेलै। ले आब तऽ गेलै एहि धोछिया बुढ़िया के। कहै छलियै चलू, हम जाइ छी अपन भौजी। साउस के जे ई कहियो ने कहियो कोनो गलत कदम उठायत, लेकिन ई बूढ़ी जे छै ने से हमरा पर विश्वास नहि करै छलै, हमरे डाँटैत फटकाले रहै छलै हद घरमे। आ हमर बेटीके एना कहै छी, हमर बेटीके ओना कहै छी, से कहै छलै। आब ले ने हैया करलकौ, नाक झोंट कटेलकौ, आब गामक लोक की करतौ? दाइ गे, गे लक्ष्मीनिया, दाइ, निकाल तऽ बाहर। लक्ष्मीनिया गेल लक्ष्मी के पूजै ले। एहि मौगिया तऽ बाते लगै छै जेना हरदम टटेल अनटटेल निकलै। हमर बात नहि टेटेल छै माय, आ गेल नाक झोंट कटेलक, एगो छौड़ा संगे भागि गेल। गे तोरे कुल खानदान छोरा साथे भाग, हमरा खानदान में ई सब भेलन केहन अहाँ जे छै से कहि रहल छै देखू घिनौनिया माय, खानदान एखनो कहि रहल छी हमर कुल खानदान के नाम नहि लियम तऽ फेर ठीक वाला बात नहि, तऽ अहाँके बेटी सच में छौड़ा लए के भागि गेल। के। गे धोछिया, गे धोछिया, हमरा बेटी पर लागि पड़ल छै। आब सब तरह से जे नहि भेलै हन तऽ आब एहन कलंक देलकै हन जे छौड़ा साथे भाग गे। तू हमर बेटी एहन छै के जाके गे? माय सच बात कहै छी, अहाँके पुतोहु छी हमे, हमे अहाँके बुरा सोचब? ओहो हमर ननैद छलै ने। तोहर बात नहि मानि सकै छौ। आइ तक हमर बेटी कोनो बहिनोइयो सब टोला मोहल्ला कहै छै केकरो छै मुड़ी उठा के नहि ताकै छै, एहन भऽ नहि सकै छै जे कोनो छौड़ा लऽ के भगतै। हे माय, उ टुनमा छौड़ा नहि छलै से अहाँ आयल। देखलियै रे सब कुछ? हाँ, हाँ। स्पॉट पर छलियै रे ठाढ़ भेल? हाँ। बाप रे बा, गे लुट गेलियो, बर्बाद भ गेलियो गे। अरे की गे गांव समाज में मुंह देखाबे के लायक नहीं रहलियो रे बा। अरे छौड़ा, हे की भेल? ले दुनू प्राणी के की भऽ रहल छौ? एक बार बोला त मुंह फुला देबो। ये भेलै की बाजू ने? भेलै की, छौड़ी उड़ेर गेलै एगो छौड़ा के लके। बाप रे बा, जे बात के डर छलै से बात भ ये गेलै। सच में- ई बुढ़िया बुढ़री रे चकटवा, तेरे तू हमरा मारै छी आय? आ तब एते छोट छोट कपड़ा दै छलै पेन्हे लए, देखै छियै गांव घर में कोई छोट माय कपड़ा एखन पेन्है हम है। कहै छलहुँ ने रे हमरा मारिया गारि दिहे बाद में। पीठ पर हीरो बने। बौआ रे बौआ, हमरा मारिया गारि दिहे बाद में, लेकिन चले रे कोन चकटवा कोन टटीवा लऽ के छौड़ी के भगलै रे? टाटी बा गारि किया दै छियै? अपने टाटी वाली बेटी के गारि दियौ ने, उएह छलियै एक नंबर के छहतरबी। बाप रे बा, बेर बेर समझाबै छलियै कि गे ओहन कपड़ा लत्ता नहीं दही, ओते फैशन नहीं दही, बेटी टाटी है का दिन समय खराब है, जमाना खराब है। ले ला ले ला भगली ना। आ, कोनो पे हाथे रे, कोनो पे हाथे रे बाबू रे, देखी रे। आब के टटवा पहिले नहि खोजि ले। कऽ आन, ओहिके बाद जे छै से आगे हेतै। नहि जेतै हमर घर वाला खोजै ले, नहि जेतै। कनिया हल्ला नहि करू, टोला मोहल्ला के लोग जे कोई सुनि जेतै। जान गेलै आ बात छपल नहीं है, पूरा गांव में हल्ला भ गेलै। सुनथिन भ गेलै हल्ला। भैया ई जे हल्ला करैत एलखिन हन ना, हाँ। से कहै छै बेटी एगो के नहि होइ छै, समाज के बेटी होइ छै। हाँ। लोग की कहतै? हाथ जोड़ै छनि, चलि जाथिन। आब के जेतै आनै ले? आ नहि केकरो बात, जाथिन हमरा अंगना से, हमरा अंगना से जाथिन। देखियौ, एकरा भगबै से होतौ, एकरा भगबै से कथी होतै? तोरे तू ही चस्के रही, चबासी देने रही, सबटा तू ही जड़ छी। या और मारू ना। बिगाड़े में तोरे हाथ बच्चा बुढ़िया के बड़ तोरे हाथ हौ। की बा लोग बाल बच्चा के बिगाड़े छै। जब गांव समाज से बारतो ना, गांव समाज सब बेटी तकर बाद के तोरा घर में नहीं रह दै ए, छै। हमरा फुटली आँखि नहीं देख सकै छलै से देखै छलै कि ने हैं बौआ सिक्का ने पर सुन, चढ़ल छै। मारी है तो बाद में लेकिन जो खोज के छौरी के आन गो आ केहनो लड़का से ओकरा बियाह क देबै, केहनो बुढ़वा रहे चाहे जनका रे, केकरो से बियाह क देबै रे। अब एहन गलती तू नहि ने बाबू। करबिही। नहि करबो रे माफी मांग। बाबू रे। माफी मांग दर्शक बंधु से। चल खोज चल। ये हम नहीं जेबै। जा चल ना, देखै छियै फोन करबै कान थाना में जाइ छै कंप्लेंट लिखेबै कान। दर्शक बंधु, अहाँ सब कथी देख रहल छियै? हमरा घरमे एहन घटना भेलै तऽ अहाँ सब देखै छियै। लोक बाल बच्चाके तऽ बुझै छै जे एहन कपड़ा लत्ता दै छियै एहन नहि करतै, लेकिन बच्चा जे छै से एकर गलत उठा लै छै फायदा। एना नहि करैके चाही। तऽ जे हमर बेटी गलती केलकै हन जे देखियौ कपड़ा लत्ता एहन देलियै आ तब देखियौ भागि गेलै लऽ कऽ। हमर पुतहु ठीके कहै छै लिअ ओ आब प्यार करतै, लेकिन जे आइ हम पुतहुके बात कटलियै, बेटाके बात कटलियै तऽ कते बड़ा ई घटना भेलै। ताहि दुआरे अहूँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, जे गलती हमरा घरमे भेलै से अहाँ सब एना कखनो नहि करब।